हाँ हाँ चलो मोरे हाँ। देखो देखो देखो। बाप रे। डॉक्टर साहब। हाँ, लग रहा है अब होने वाला होने संभावना। वाला है। हाँ। अहाँ के और क्यों नहीं अछि? आहे सरकार, हमरा के अरे रहते? आस पड़ोस में एगो बहिन है से पटना रहे है। ओते पढ़ाई लिखाई कंप्लीट कर रहले हन। तो जल्दी बजाओ ने, ई अकेला के चीज नहीं छै ने। देखै छियै बजा के फोन किधर गेलै यौ? भैया फोन। इधर ना। इसमें तो जानो के खतरा है ना। एतै हाँ, कि जान के नहि बहुत एतै? बड़का जान के खतरा, तैमे मर्द के बच्चा करे ना। ऐ, हाँ। तऽ आइ तक ओकरा सुनने कोन नहि रही। काम है हमरा घर के लोक से? कोन काम है? अरे अहाँके घरक लोक केओ रहतै ने, फेर एतऽ लिखऽ पड़त ने, फेर ओहिमे दस्तखत करऽ पड़तै ने। अहाँके जीवन से अहाँ नहि एहि खेलै दुआरे छियै। कि अहाँ जिंदगी और मौत के आगे कोई अच्छी अथी नहीं कोनो है। ठीक नहीं है। अखनी की होत अहाँ के साथे बुझियो। तें ताहि दुआरे। अहाँके अंतिम इच्छा जे है उ सेहो ताहि दुआरे बाजि कोई आदमी दियौ, साथ में अंतिमे रहना हालत जरूरी है। ठीक है, देखै छियै बतिया के की कहै है छौरी। हाँ बतियाओ। सबके बोला लिया जते कर कुटुम है सबके। हेलो, दै छगे। हाँ भैया, गोर लागै छियै। खुश रह जा बुधनी। हाँ, की कहै छौ? जा बौआ, पटना में की करै छै? भऽ गेलौ परीक्षा? ना, एगो है, 2-3 दिन बाद होय वाला है, परसों। तऽ खतम कऽ के आबि जैते ने। हमके बहुते कष्ट में छियौ। कथी भेल हन तोरा? बाप रे, की कहिया गे, या जहिना गर्भवती महिला के होइ है तकलीफ, तहिना हमरा तकलीफ घुसि गेलौ हन पेट में। तोरा भौजाई के आत्मा तहिया से हम जे है कछुर काटि रहली हन, बुझली? भैया, हमर परीक्षा केना छोड़ि के अइयै हम? ससुरारि फोन नहि कऽ के देखल? जे जे वैसे बड़का परीक्षा तऽ हमरा भऽ रहल हन, जे केना के होत केना के नहि, ताहि हम चिंता में पड़ल छी। तू रहिते तऽ हमर डाँड़ो न पकड़ते। सास के नहि फोन करू? बुढ़िया आज एते घर पर बैठले रहै छै। उ तऽ एबे करतै। सास सास होइ है, अपन घर के अपन आदमी होइ है। तऽ ठीक है एगो भैया, तू ही रख, छा बचल आ। ठीक है, रख, तैयार होइ छी। ठीक है या। की कहलक? की कहलक बहिन? कहलकै लेट सेट अयब हम। लेट से? हाँ। आरो कोई है? देखै छै साउस के फोन लगा कऽ। जल्दी जल्दी करियौ ना, होय से पहले सब चलि एतै तब ने ठीक रहतै। हेलो। हाँ लेमान। सासू जी, गोर लगै छी। नीके रहू। अहाँ अबियौ ने हमरा घरे। की भेल? की कहू, आँय, दिल के बात जे हम अहाँके खोलि कऽ एतऽ नहि कहब फोन पर। आउ हमरा लगे। की भेल हँ? बहुत हम कष्ट में छी। अहाँके बेटी हमरा कष्ट दऽ कऽ चलि गेल। तऽ हमर बेटी तऽ कहिया ने मरि गेलै, तऽ हिनका की कष्ट आब दै छै? रे, ओकरे आत्मा न जे है घुसल है हमरा पेट में। हाँ? हाँ, गर्भवती के समय में बहू हमर मरि गेल आ वएह भूत आ कऽ हमरा पेट में घुसि गेल है ई की आ बात? हमरा गर्भवती कऽ देने है। हाँ, ई की बाजै छथिन? अच्छा ठीक छै, हम आबि रहल छी। जल्दी आबू, जेना हेतै ना। राखू, अबै है हमर साउसो। डॉक्टर ए साहब। कंपाउंडर जी बोलिए। अरे फिर से देखो ना, कहाँ तक बच्चा ससरा है। अरे गौर से देखो, हाँ गौर से देखना, कहाँ मुंह दिख रहा है? अरे दिख रहा है मुंह की नहीं? डॉक्टर साहब। हाँ। टांग थोड़ा थोड़ा आ रहा है। अरे उल्टा है। हाँ हाँ। उल्टा बच्चा है। जी डॉक्टर साहब। ये तो और समस्या इतना की टांग बात। आया है बाहर। टांग आया है? हाँ हाँ। टांग आ गया है तो उसको देखिए, 5 गो अंगुरी है कि नहीं टांग में। अगर नहीं होगा तो कहिए वापस चली अरे जाओ। जब हो जाएगा ना तब आप देखते रहिएगा, पहले होने तो दीजिए ना, 5 गो की 10 गो है। अच्छा ठीक है। हाँ। सबसे बड़ी बात है कि बच्चा उल्टा है। बुढ़ियो से कोई नहीं आयल है। ये जाएंगे। भैया जब बुढ़नी जाएंगे सहोदारी। हाँ, एना एना कनियो। आराम से, आराम से, आराम बच्चा से पर आइए। जोर पड़ते ओना ने ना कनियो। बच्चा पर दर्द दर्द वाला सुइया नहि दऽ देलनि? अरे देलिए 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 या। जब ना दुख के दुख हमरा भऽ गेल बा जे हम चिंता में पड़ल छी कि छौड़ा होतै केना। लाओ तब तक एगो सुइया घोंप दै छियै। हाँ डॉक्टर साहब, जल्दी। आ होबो करतै तऽ हम दूधवा केना पिए बाई गे। उठौना लगा देबै, उठौना। ना। दादी आ ए लाइट मारा यहाँ यार। अच्छा, ना, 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 करो। रुकिए रुकिए रुकिए। आ डॉक्टर साहब से दर्द हो रहा है बहुत। की भ गेलै? आराम से आराम से आराम से रहिए, आराम से रहिए। भैया हगा गेल हमरा, हगा गेल। हाँ, एक नंबर हम सुइया दऽ रहल छी कि छठ। अरे बा,